ए भाई का तो पहले हमर घर के अगाडि में जना कचरा फेंकै छी आ तोरा घर के अगाडि में फेंकबो त बच आ जे पेट खाउ की तोरा साइ के कमाल खा छी हमरा मार छी तोरा साइ के लगा ई जमीन से कचरा फेंकबी गे बेटवा दाही सौती आ जे सौती तोरा साइ के लगा तोरा भतार के लगाइल जमीन या तोरा बाप के लगाइल हाउ ससुर के लगाइल हाउ तू सब दिन जता के कचरा फेंकै छ अपना घर में फेंक दो छ गे फेंकू से हम बोलो त फेंकब त बुरा दे छ बेटा के राजदमी माई के भोग द देबो तोरा साइ के न दुर्गा माई के भोग द देबो बेट खाउ की नहीं बेट खाउ की हमरा उलट के गाय पड़ै छ हम तोरा घर के अगाडि में कई दिन कचरा फेंक लियो गे आगे बेट खाउ की जेना जब बजै छी तोरा तोरा घर के अगाडि में तू फेंक छौ कचरा हमसे हां ये हमर घर के दवाल हब आ ई खाली ठाव है त कत फेंक छै घर हमर ना घर के तो वही जाके फेंकबे तो बोली हां फेंकी त ना फेंकबे त त जा सुखाल की झूठ बात त बात दे में ऑन नहीं लागयो आ बात करै छै ए सब तीन सन अपना से खेसारी दाल जका फूलल छै आ हमरा कहै छ लटल बुटल छै हां त लटल छै त कथि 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 तोरा गे बेटवा दाही के सब दिन हमरा से लड़े लागी खोल जा सब दिन बैठा के बैठले त हमरा से कला लड़े छै तोरा से के कमाल खा छु हमसे ये आ तोरा से के हम कमाल खा छी हम हां त तू हमरा दिन रात झगड़ा कर छ दिया दे तो तोरा से के हम कमाल खा छु के बैठा के सैया दाही रे त न बेटवा दाही रे त आ कह दे छ हमरा साई के गाय पढ़ ले तो तोरा साई के हम डाइन दोगिन से जाके पढ़वा के कुछ कर देबो देखाओ की कहे का ने त आ हमरा जब से पीत लहर दो त चंपा माई के भोग द देबो क्या दो ये ये कोना बेटा हो नहीं तोरा बस के बेटा के रकम की जाने के ये बेटा हो कोई को बेटा तोरा तोरा के हम खा जेबो जे बेटा दाही कपार फाड़ दो से तोरा हम कपार फाड़ दो बेटा दाही रे सब दिन नहीं होली खेलाई है अखिन होली के बहुत टाइम है होली न खेलाई है ये बैठो के बेटी है गाय मुंह बंद करो ना गाय ये सौ तीन निपुत्रिया सौ तीन नहीं भागो खाइला सा बड़ा में चिकन का बने झगड़ा फरिया वाला गे हाय बाप रे बाप ए त कतना हल्ला करे देर हो तोर भतार हो भतार हो तो बड़े जोर बा हो तो कान के चुप जा हो जा थोला सा बीच में होले ला करे हा साफे ले हाथ नहीं करे के हां के लात कर जाम त मुंह के काम त झगड़ा हमरा दिन के झगड़ा होय है आ बीच में जाए त का काट देबे सीधा काट देबे हम जाओ ना झगड़ा थोला सा ना त तीन के सब तीन का ना ना तोर बैंक वाला सब केहन खानदान के छै केहन खानदान से जे बेला जे खानदान के ओ बेला सुखाल की केहन बाप मतार हो तेने न रहबे तोर मतार केहन हो तेने तो न रहबे ना सर एहन चली देखने चलिए पहलवानी लड़े पहलवानी ओ ओ ए रुकन दा ये पहलवानी लड़े है के लड़ता तोरे कन्या लड़े पहलवानी हमर कन्या हां तोहर कन्या बुझो कन्या ना तोहर कन्या अब बनतारा वाली भौजी दुनू एकदम अपना अपनी के ऊ ओता ओकरा दुहार पर दौड़ के गाय पड़े तखने ऊ ओकरा दुहार पर दौड़ के गाय पड़े हो एकदम मतंग भेल हो। हम कहले चुप न कन्या चुप न भौजी हमरा कहा जाओ हमरा लड़ा दियो ई कोनो बात भेलै मतलब तू जे छल हा देखलिए सुनलिए त गेलिए समझाबै ले उल्टे दुनू के दुनू हमरे डांट के बिलगा देलक। नहीं तो तू बनतारा वाली करे समझ तो हमरा कन्या के समझा बुझा के घर पठा देत हमरा तोहर कन्या त मारैत हमरा मारैत एना एना करे हो उरी बतबे हमरा बुझा चल उरिए लक हमर लोल नहीं सी दिए हमरा डर भागल हम चलि एलिए जो समझोगा। ई सार के बेटी कथी आंख देखे सुत के उठे आ झगड़ा करे के शुरू कर दे है या बैठ खाओ के दूगो तीन गो दाढ़ी वाला हो से मर जतो पटपटा जतो चूल्ही में गे बैठ खाओ की नहीं या सब दिन के है मलेशिया वाला के करे के भूज के खा लेबे गे मलेशिया वाला के दुनु टांग टूट जाओगे सौ तीन कहीं का वीडियो करके बतिया से मुंह झरे के जाओगे या घोड़ा टांग वाली के हमरा मलेशिया से कथी तनु रे बे हां सोकरा गाड़ी पर छी बैठ खाओ की रे तो अपने खे पतलू का वाला के चिबा के गे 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 सत भतरी गे तू हमरा एगो दूगो दाढ़ी वाला से कथी सा गे साड़ी धर देबो लसन रा दियो लो मैं लसन रा दही सलरा दियो ओकरा सलरा दे कोई फुटा के ले ओकरा चल हम भरा देबो गाल पाछ रे गस्सा चल हमरा सास सलरा अपना पर के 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 सौतीन चल गेले मर्दान में एकरा जोरा के जीततै हैं बेहोश भ गेलै ततबी से एना हमरा छोड़ दे ने बेटवा डोय के हम बैठौ के बेटी के मर्दान में के टेंशन से दिमाग फटैया हमर। हमरा घर में तो कहियो सुख शांति नाम के चीज नहीं, मिटा के रख देलकै ई सब। की जाने गेली कथी दिमाग में चलित रहे, हरदम झगड़ा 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 झगड़ा। कथी भेल बौआ, बड बजै छियै अपने में अपने। की कहू भौजी, मौगी हमरा सुख शांति से घर में रह नहीं दिया। सुख शांति से नहीं रह दैया, कथी करैया से? की कहू, हरदम रहे टोल बिया जना झगड़े करे। उ त अभी बनतारा जाय बाली जन झगड़ा करे छले, सुत के उठलिया त नेंगरी बुढ़िया जन झगड़ा केलकै ग। उ त अहाँ के घर वाली के न पुरना हिसका है। अहिने कतुरनी जे होय छलै त पहिले थ्रेसर वाला को इतना हम बजा के लेने छलिए, लेकिन अहाँ के बहू का नहीं हम बजने छी, पहिले हमरे करते हैं। बड़ थुथुर बड़ थुथुर, एकर मताइरो बड़ थुथुर, इहो बड़ थुथुर। अहाँ के फसवा देलक लोग सब बियाह शादी करवा। हमहु प्लान बना लेने छी भौजी। की करबै मालूम है? कथी? अपने गमछा लक झगड़े करैत रहते ने तखिनता, बस एना के लेबै एना के लेबै एना के लेबै, गर्दन चाप देबै, सीधे चाप देबै। जय श्री। आ ये अखनी हम छियै त हमरा ना मुक लगलियै। पितखिस में पागल छियै, फंस जेबै। कनि पितखिस में धर्मनाश ओना नहीं करू, जेल भ जाय। त कथी करू, हम पगला गेल छी घर में रहैत रहैत। हम कोनो अस्थिर से दिमाग लगाओ, कोनो दोसर ये ना मारना पीटना से नहीं होत। कथी कहै छी भौजी, हमर दिमाग बंद भ गेल, दिमाग कतऽ से चलाउ हम, कथी करू? नहीं चलैत होत, आदमी टेंशन में रहे ना त नहीं चले। हमहू जे समस्या में छली कि नहीं त हमरा दिमाग नहीं चले। लेकिन हम एगो बात कहै छी बौआ, हमू हमू बड फसान में फसल रही। हमर घर वाला दोसर मुंगी संग फसल छलै से त थाए सब ढौआ ओकरे नाम पर पठबै, हमरा लोग कुछो नहीं पठबै। गेली एगो बाबा ला, बाबा के बारे में कहलकै दोसर कोई, ओकरा लग गेली। जहिने उ हमरा ठीक कर देलक हमर घर वाला के, तहिने मर्दवा पैसा पठबऽ लगलै। सब ढौआ हमरे लग पठबै, अपना लिए एको रुपया नहीं रखै। आ सब कुछ ठीक है, अखनी दनदनाइ छियै हमहू हमर घरो वाला। त हमरा घर वाली के त कोनो मर्दवा उर्दवा देने चक्कर नहीं। जे समस्या जे समस्या रह, झगड़ो झाटी के ठीक कर दे। हां, बाजे के बीमारियो बेसी हबे ना तो ओ ठीक भ जाय। मनउमसी मनउमसी, हां मनउमसी, हां ओ ठीक भ जाय। ओ ठीक भ जतै? हां, एक बेर जाउ न, कोनो न कोनो यडिया त देबे। कत रहे, कत कत कहू? उ ओइ कता नहीं हबा उ गाछी। हां हां, गाछी के उ खेत आसपास में कतौ कतौ रहैत रहे उ। जाउ न, भुल्ला धामी ओना नाम हु ओकर। भुल्ला धामी? हां। अच्छा ठीक है भौजी, भने कह देलिए। की कहै छी, खाइ छी आ टेंशन में बौआइ छी, कोनो काम नहीं करै छी। जाउ जाउ, ठीक भइए जात। बड टेंशन में रहै छै। आ एना जे मारि देतै तखनी नहीं जेल काटऽ पड़तियै। तब कहे पित्त तामस में लोग कथी से कथी कऽ लै। हैया अबै छिया जतरो पर तू सब रेसा टोकि दै त दिमाग रे हमर खराब करऽ लगी। त जा कहो निकली त कतऽ जाइ छी बाबू, केने जाइ छी बाबू? पीतलर हा के हमर धर दिया ये ना झका सब कइने है हाय तू सब आइल चला हबारी में आय बकरी पठरू बाली के होते फिक्स बकरी पठरू बाली होते कइने हम बुझी छी बात या जरी बकरी पठरू लके त टांग तोड़ देबी हम या तू खाली आई या कल अपने भोला धाम भेलिए जी हां कहू कल हमरा घरे बहुत बड़का समस्या बहुत बड़का समस्या त काना कम आ कनी कहा ना कथि सब भेल की कहियो हमर बहुत सब जना झगड़ा करे कहियो बिना झगड़ा कैले खाई नहीं है। ए समस्या त गंभीर है बुआ तू टेंशन नहीं लिया तोर टेंशन हम दूर कर देबो पूरा। वही द्वारे लिया बाबा हमरा दोसर कोई कह लगा ते द्वारे तोरा ला भाग लियो बाबा। देखी हम तोरा सब बात के दिछो ए तोहर बहू जे ओते झगड़ा सब करी नहीं हाँ? वो अपना मन से नहीं करी हो ओकरा केउ करबी हो के के सिखैने कहला सार के नाम मतलब सिखैने केउ नहीं रे गधा तोहर की नहीं ग्रह दशा लागल ग्रह दशा ऐ के मतलब कथि भेलो बाबा तोरा ऊपर ग्रह लागल हो शनि ग्रह बुझी छी हां उहे लागल हो तोरा उहे सब कुछ करवा रहल हो। ओ बाबा ग्रह लागल है हमरा ओकरा से झगड़ा केला करवाबे त अरे तोरा ऊपर जे ग्रह दशा लागल हो त इहे नहीं जरूरी कि तोरे से करबतौ तोरा घरे वाली से करबैतै आ तोरा घर में सब दिन अशांति रही नै अशांति। हां बाबा रे कहियो नहीं लक्ष्मी के वास होई देतौ बुझला ही कोनो उपाय लगा दा बहुत से बहुते पीड़ित छी हम जते खर्च करे पड़तै हम करबै खर्च ला टेंशन नहीं ला हमरा बहुते धन संपत्ति है। अच्छा नहीं कोनो बात रुक कनी हम देखी छी जल्दी से जोर लगाबो हो हमर घरवाली हमर बात मानते ना झगड़ा लड़ाई तो नहीं, नहीं करते नहीं नहीं तोरे बात मानता हो झगड़ा लड़ाई नहीं करता हो। देखी अभी तो अभी में एकेटा रास्ता बच गेलो तोरा घर के सुधार के कहना कौन रास्ता वो बड़ी कठिन हो लेकिन भ गेलो भौवा सफल तो तोहर घर पूरा जय विजय भ जतौ। तू कहा ना खाली हमरा हम सफल कर देबे भ जतै नि सफल। हां एक महीना हां तोरा नागिन के दूध पीबा पड़तौ सिहो एक गिलास के एक महीना नागिन के दूध पिए पड़ते एक गिलास के हां तबे ग्रह कटतू ना त नहीं कटतौ। नहीं कोनो बात नहीं कोनो बात हम पिएबै हम पिएबै जरूर पिएबै हम लेकिन ग्रह कटते ना हां कटे जदी पक्का ठीक है ग्रह कटते मतलब हम तोरा से भेंट करबो हेती जो नागिन के दूध पियावे के चक्कर में बउवा कहू मारलो ने जे अच्छा जाओ जतरो पर टोक दिया बाप रे बाप जाय छी आई झगड़ा ने कइलियो से हमरा कोन कोन निक लगै हब मन कखनी क्वालिटी मन में खलबली उठी। आइ कन्या क्या हम छी कथी कहलियै या ओना गइलो बौआ से झगड़ा करैत रहै छ हर हमेशा अस्थिर से बजब अस्थिर से रहब निमन से करी किया कही के लड़ै छी अपना साइ से आ करिया कथी तोर रे तोरा साइ से लाग छी लड़ लागी आइ तोरा के छु कहल लागी तोरा घर में कथी करै छै करै छै से आइ है ओते गइलो किया लगला नीक बात समझाबै छै हमरे उनका ले दबदबाबै छ कह दे छियौ हमरा कुछो कह नहीं सकै छै सब बात बुझले तोरा साइ के दाना पानी खाइ छियौ आ तब जे छी लड़ लागी से तोर करिया कथी गे बेटा दाही अब के नगर नटीन दुनिया करी ना ओना हमरा करी क्या नहीं खा से कह देली हमू नहीं छोड़बा हमरा से कहले कहले तो साइ अभी गाय सारे दूध ल के हम कत जाओ केना के खोजिए केना के पियाओ सर हमरा कुछ समझ में नहीं आबि दूर बा हम कैला जाइ छी बौआ नागिने के पियब के बात है ना त भरि गिलास जाइ छी दूध पिया देबे। गमछा के साथे में राखब नगर नटीन कहीं काम है छै नगर नटीन जा लोले फोड़ा दबू देखे लगे तू केहन छ कर किया हमरा साइन कर तोरा साइन करे के बाबा हो की नी बाबू पूरा भाई बाप रखो हमरा साइन हमरा नहीं करू हमरा साइन के मारबे करब के बोलबे तू जा दूध पी दूध पी दूध पी हम हम दूध तूध नहीं पीबे अखनी। हटो ना आई कर क्या शौकीन के देखे तोरो छोड़बो हम देखो तो हम कुछ नहीं कहली उहे समझावे छलिए साइंस से कहलो होते की कहै छै झगड़ा झाड़ा नहीं समझा तू क्या बोला आ के हम गोर लागे कहै छी हे आ तीन काही ता थू थू झाड़ देबो चिन्ना जानै छै झटक सब यार झाना तीन काही मर्दवा अखनी ओकरा के लासी आई मुंह का थुरसी आई सब अखनी लड़े वाला समय नहीं है। अखनी हाथ दूध पी लिया देखी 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 दूध हरा देलके कोरही नहीं आ कहे क्या अपना घर में दिन झगड़ा होय कोई दिन लब ले गया कह लागे बात कहो एगो बात कहो नहीं तो भौजी यहाँ के बढ़िया बात कहे छल कोनो खराब बात ये कौन बढ़िया बात हमरा कहत है अब क्या हमरा बढ़िया बात कहा वाली हम खराब छी हम नहीं छी खराब दूध पी हम खराब छी दूध पी दूध पी ई सौतीन बेटी सब दिन हमरा चले में करी हम हैं ये तो सुखला ही हमरा से बिना लड़ ले पेट नहीं भरी है ये कर किया था कि तेरा पेट नहीं भरी है हमरा से बिना लड़ ले अपना टोल भीतर तो जाऊ के मन नहीं करित रहे हमरा हर हर खट खट वो का ए भौजी सुनो त ए काइलहु के देखली खूब पहलवानी लड़े ये बौआ हम कथी पहलवानी लड़ू सप्तारी वाली कहियो आइ तक झगड़ा केलकै ककरो से त नहीं केलकै ह तब कोई झगड़ लगौनी ला झगड़ौनी ला केला चल जाइ छी अहाँ से बात नहीं ओकरा निमने बात हम समझाबै छलियै बुझलियै कहलियै घर वाला से ओते झगड़ा नहीं कर स्थिर से रह से बात सब कहलियै तै खातिर हमरा करियाही कहलकै साई कहलकै साई के कमायल खातिर से सब तब ओकरा निमन बात पचे है नहीं पचे ओइ दिना बंदरा वाली जरे झगड़ा करैत रहे समझावे लागली त हमरा उरिये लक लोल से पर तैयार रहे वो। हां हां ओकरा निमन बात नहीं कहू तब टोला में ककरो से नहीं पटरी खाई केना रूपचनमा झेले है रूपचनमा के बस चलते तो कहे जे हम फसरी लटका देबै रूपचनमा के हम कहलिए मर्डर केस में जेल चल जेबै नहीं करू उनका घर से मतलब नहीं राखू अपन राजकाज देखू बुझलिए हम त ककिन काल जाइ छी अपन टोल है से वएह डर है के बजा जात कुछ होते दुआरे ओकरा से हम मुंह लगेबो न कर मर्दवा से कोई ने फंसा दे देबे तोरा का अंगना पैस के खा लेबै आ टूट जाय निकल जेबे हम खाइ छी अपना अंगना में हाथ सुखैया दूसरे दरवाजा पर दूसरे टोला में बुझलिए हम रहै छी ते दुआरे नहीं रहू एहि सब में। ठीके कहे दीपक बौआ आब सौ दिन हम नहीं जाम निक बुद्धि कहेला जो ओहिने रह धोचियाही। ए बाबू देख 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 घर में भ गए सुन ना आ पी लो पी लो हम नहीं पीबे तो हे हे देख देख आते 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 हम नहीं पीबे। हां कहीं के पी लेते हमर बाबू हम नहीं पीते। अच्छा अच्छा हम 500 रुपया देते तब पीते कि नहीं? 500 रुपया? हाँ देखिए हम 500 रुपया देंगे पूरे पूरे घटक जाओ पूरे पूरे के पूरे। हाँ 500 रुपया 500 रुपया अब जब कहने छी तो देबे करब लो। आइयो आइए लेकिन एगो बात की हमरा दूध केला पीबी छै 2-3 दिन से हमरा तो कहियो नहीं पीबी छली दूध। देखियो अब अहाँ पूछी छी त अहाँ के सारा कहानी हम कहि दै छी। अहाँ के भूत मिर्गी धने हरदम जे झगड़ा लड़ाई करैत रहै छियै ओहिसँ घर में अशांति फैले है बुझलियै। त हमरा माथा में टेंशन भेलै त हम दौगल दौगल एगो बाबा लग गेलियै आ उ बाबा कहलकै कथी जे रे रूपचंद तोरा ग्रह करतो एकटा काम करऽ पड़तो 1 महीना नागिन के दूध पीबऽ पड़तो त हम अहाँ के पिया देलियै। नागिन के? हाँ नागिन से कोनो कम छी अहाँ से कहू त। अब नागिन के हम पकड़ के जदी दूध पीबा हम कहलियै बड़का नागिन त हमरा घरे में है। ये तो हम नागिन नहीं नागिन हम नागिन हम नागिन त सोया सोया ये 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 सुन ये नहीं नहीं तू हमरा को कौन बाबा मरकी वाला कोई भुट्टा कहल को वा से नागिन के दूध पिया बस त सब चीज खत्म हो जाए। हम नागिन छे एगो बाबा अपना मन से अपना मन से ये एगो बाबा देखिए हाथ है हाथ सीधे डोस सीधे पूरा घोट ले बाबा एगो बाबा ए ये ये ना बाबा रही सही है कहने लेकिन सार मुंह से निकल गेले अखने ओइ दर खिसिया गेले बुझाइया। कौन मरकी वाला बाबा कहल को तोरा आय चल एगो बाबा कहानिया बता दे छी डोस ले भाई सब सब नागिन हम सब बाबा बाबा चल चल देखी झूठ नहीं बाजी तू सच चल एगो बाबा कहल की चल चल हाय हाय देखी जुलुम करके रे हाय उतर तोहर भार थाम सकता है रे मटका रे उतर ना एकटा बच्चा गाछी के अभी कब्जा करा चाहिए रे दोसर गाछी पर जो ना ओ तो तारा टूट गेल हमर सोजन। नहीं रे रे उतर उतर उतर, आप देखबी छै पेट उहराटी दे, उहराटी दे। उतर उतर हां कथि कहै छै का हमरा का हमरा छोड़ दे रे। दोसर गाछी पर जो न जे आबै एगो दूगो लकड़ी सोजन खाय वाला सेहो तू ओकर तोड़ देबी। उतर न उतर न रे, तोरा हम दोसर गाछी पर ठाम दै छियौ। बोल कोन गाछी में जियो? कोन गाछी में? वही एक जे चौबटिया हौ वही गाछी पर जो उ बड़ी मोटाइल गाछी है रे। देखी रे कने स्थिर से उतर न, देखी त कत झमारी है, उतरते उतरते ही तोड़ देते। अच्छा जो जो हां जो जो वो इधर जो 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 जो। ये भूतो प्रेत हमरा परेशान क के हवा राख देने। कत ई गाछी यार वाला है, कत मोटाइल छलिया, ये कोटा ला धरती त तरा के तोड़ देते तोरा। ओ बाबा हो रे सा कथि भेला? भ गेलो फलिता। चुप राखै छियो। आइ हो बाबा कन्या भ गेलो फलिता। फलित कथि भेलै से हम कहै छियो। तू हमरा घर वाला के कथि कहने छल? नाग नागिन के दूध पीबऽ लागी है कन्या? नाग नागिन के नहीं, मात्रे नागिन के। देखलिए देखलिए कहने छले तब न हम आगे पीबे छलिए। हमरा पीबै छले गा त रे केकरा तो दूध पीबे छले? तो अपना घर वाले के हमरा हम ना त नागिन सब बढ़ के देख देख रुक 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 रे बुद्धि के वो अच्छा आदमी रे। सांप के कहलू हम दूध पीबे ला, तोरा घर वाली के नहीं। उ नाग नागिन? हाँ हाँ ओकरे। ओ बाबा ओ हम सोचलिए नागिन सब बढ़ के हमर बहू हेतै द्वारे एकरे पिया देली हम। ओवर स्मार्ट जे सब दिन बने चाहे छै ना, सीधा नाग नागिन के लाइफ के साथ बसे बेसी दिमाग चला लेली वैसे एना भ गेली की कुत्ता कहि का कहै छै ना बोलू तोरा मोगी दूध पिया देली त आब हमर सब काल कलेश हटि जात। अरे बाबा एकटा बात कहता, नागिन हमरा पकड़ देतै? दिमाग तो तू छले ठीके लगे ने, लेकिन जानकारी केना द देली रे? मुंह से निकल गेली मुंह के फुट्टा। केहन बाबा छ येने बुद्धि जे छ बाउ के के नागिन भेले हैं? अखन टाइम कथि छ गाछ से बिछ लेबो। है हमरा कते गाछ से बिछवा बेसी बुझी छ धदे मोटका भूत अखुन ते बगे लेबे गाछ पर से। भूत हमरा जरे सकत धर गाय मार देबा तोरा दे पर धरा देबो। चल तू तोरा ऐसा पागल कही के नाग तोरा दे पर तोरा दे समाद देबो सब बात बुझला। चल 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 है मर्दा एहन घर वाले लगती है देवियो देवता से नहीं डराई है। हो हमरा से त डरेबे नहीं करी तो ओकरा अगाड़ी कोन देवी देवता है? बड़ी हिम्मत वाले पति परमेश्वर छिए, परमेश्वर से नहीं डराई त देवी देवता से डरेते हो। अच्छा तू टेंशन नहीं ला, हम तोरा दोसर उपाय दे छियो। एनी आब उ नाग नागिन वाला उपाय हमरा नहीं द, हमरा नागिन के नहीं होता दूध पियावर मर्द ड्रेस लेत हमरा नहीं देबू वाला से नहीं। तू जो अभी घरे आ, हाँ। हम हमहु जाइ छी घरे आ सोच के तोरा हम कह देबो। एके बेर एहन सोचिया हाँ। कि हमर बहू के मुंह जते पटपटा है ना पूरा पटपटनी लस्सा जका बंद भ जाए। अच्छा हम तोरा काल भोरे भोरे कह देबो। जो हे एक लगाबियो जोगार हो जो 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 हमहु जाइ छी, जो लगाबी छी जोगार।